यहाँ से हम करेगा। हम लगे हुए हैं, सब जगह घूम रहे हैं, देख रहे हैं। हम फसल क्षति और विविध चाहै छी जे एहिमे जाके परसू दिनमे हमर मीटिंग है, सोचलियै भाई जे कोइ कहत हमरा आ आँखिसँ देखने रहबै तनिका। मोटरसाइकिल से हम घूम रहलियै, मोटरसाइकिल से घूम रहलियै। सर, कनि मलंगिया पंचायत के देखियौ। मलंगिया के भाई रहिके के हालत खराब आरो खराब। दूरे दूरे के चलू। हम तो करेबे करेंगे, लेकिन आप लोग तकनी कहिएगा गजबा। बिस्फी विधानसभा विधायक। अपने ख्याल रखिए बहुत। एकदम एकदम प्रणाम सर, अहाँ सबके सब कुछ। हम लागल छी भाईजी। आ ई रोडो जे है, रोड जे काम शुरू भऽ गेलै ताहिमे फंड नहि जुटि रहलै एगो पेट्रोल डीजल के आमदनी के सिवा। हे महादेव, हे रेल महादेव, एहन बंद, नेता होय। शादी बियाह बंद, कनी मजबूरी है, नहीं तऽ काम लागि गेल रहै, नहीं बुझली? ठीक है, ठीक है, बढ़िया बात है, कोई बात नहीं, टेंशन नहीं लिया। होते और सब सब आदमी के प्रणाम। प्रणाम सर, प्रणाम। हे महादेव, हे महादेव, प्रणाम सर। बिस्फी विधानसभा विधायक कपलेश्वर में आए हुए हैं। सूरज भैया। अपने दर्शक से जो, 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 बातचीत करने के लिए। ये कपलेश्वर चौक। अरे तोरी भाई क्या।